जय मिथिला जय मैथिली। हम छी गोविन्द झा, अहाँ सब गोटेके गोर लागै छी। आइ एकटा नव बात लऽ कऽ अहाँ सबके लगमे हम आयल छी। आइ एकटा विचित्र घटना हमरा सङ्गे घटल। हम जाइ छलहुँ आइ भोरे भोरे, इसकुल रहै बन्द, तऽ मन केलक जे गाँवमे कनि घुमि आबी, तऽ घूमऽ लेल चललहुँ। जाइ छली चौक, चौकपर जायब कनि पान तान खायब। संजोगसँ हमरा देख कऽ एकटा कुकुर बड़ा दूर अपने मोने कोकिया कऽ भागऽ लागल। हम कहलियै भेल हेतै कुकुरके, अपन कुकुरके स्वभाव छै भगनाइ एनाइ। तखने एकटा बच्चा हमरा कहैए, यौ भाइजी, अहाँके कुकुर देख कऽ आ मतलब अहाँके देख कऽ कुकुर ओ बड्ड दूर जे छै से भगैए, ई हरकि रहल अइ। हम कहलियै, हो बो बाबू, कोनो बात नहि, कुकुरक स्वभावे छै जे शेरके देखलाके बाद कोकिया कऽ भागऽके। ओ बच्चा अपन चुपचाप चलि गेल। संजोगसँ ओहिठाम दू चारि आदमी सेहो बैसल छलथि हँ, बैसल छलथि हँ। तऽ कनिक दूर कनिक देरके बाद हम चौकसँ घुमै छलहुँ। आब पता नहि ओ कुकुरके सिखा देलकै कि की केलकै, आ कुकुरके तऽ स्वभावो होइ छै दोसरके बातपर तुरत्ते सीख गेलो। ओ हमरा लगमे हमरा देखलक तऽ हमरा परमे गोङ्गिया कऽ तकलक आ दौड़ल हमरा परमे हबुकऽ लेल। हम भगलहुँ ओहिठामसँ। कनिक दूर आगू बढ़लहुँ तऽ ओहिठाम जब पहिनेसँ दू तीन आदमी बैसल छलथि हँ, ओ कहलक, ओ गोविन्द बाबू, की भेल? हम कहलियै, अरे कुकुर दौड़ैए, अखने कनि देर पहिने अहाँ कहै छलियै जे शेरके देख कऽ कुकुर भगै छै, हम कह अखन अहाँ परमे गोङ्गिया कऽ दौड़ैए कुकुर सब। हम कहलियै, भाइजी की कहै छी, कुत्ताके स्वभावे होइ छै जे मनुखके देख कऽ गोङ्गियाके आ दौड़ऽके आ काटऽके। सब बड़ा मतलब विचित्र घटना घटल अइ। तऽ ओ कहलखिन जे से केना? हम कहलियै, कुकुरके स्वभावे ने छियै, ओ जखने मनुखके देखलक कि दौड़ल हबकऽ लेल, ओकरा मनुख गन्ध लगै छै, तऽ सएह ई कुकुर अइ। तखन हमरा बुझलक जे ई शेर छियै तऽ इएह अपन भागल हमरा डरे, आ अखन जे छै से ई देखलक जे ई मनुख जा रहल अइ, तऽ मनुखके देख कऽ कुकुर नहि गोंगिया तऽ कुकुर कुकुर कथीके। धन्यवाद। फेर अगर अहाँके अगर ई वीडियो नीक लागल हैत, सब गोटे लाइक करू, सब्सक्राइब करू, देखू, पेजके फॉलो करू, आओर यदि ज़्यादा से ज़्यादा प्यार देब तऽ हम एहने आओर भी वीडियो अहाँके बनाकऽ अहाँ सबके बीचमे प्रस्तुत हैब। तब तकके लिए जय मिथिला, जय मैथिली।